बाबू चाय कि नहि चाय यौ? हँ, की कतऽ भेल? जाइ छलियै? जाइ छियै एकटा दोसर गाममे पेशेंट फोन केने रहै, ओकरे देखै लए। हे, हमर बच्चा बहुते कानै छै, चलू हमर बच्चा कनि देख देब तब जायब। ओना की बच्चाके की होइए? केहन गेलियै, की होइ छै, बहुते कानै छै, चुपे नहि होइ छै। ए चलू, आउ। चलू हमर बच्चा कनि देख आउ, दियौ। बैसू। चलू तऽ भाग समय पर भेट गेलियै, नहि तऽ कोइ नहि भेटतियै। हमर घरोमे कोइ नहि छै। हँ, एक सिलेंडर के गाड़ी छै, कनि नीकसँ बैठू। नीके से बैठू, टांगो दै वला नहि हेतै दुआरे। ए चलू, चलू ने ये। गुदगुदी लगै छै, ओना करै छियै अहाँ तऽ। तऽ कहते हम तऽ पैदलो चलि जैतियै, सेहो हेतियै। नहि, से बैठिए के चलू, ताहि लेल नहि कोनो बात छै। लिए चलू, चलू। हे, हमर बच्चा असगरे छै ने, चलू। ले रुकू, इएह इएह छै। हँ, इएह छै। अच्छा, उतरू। ले जल्दी चलू, हमर बच्चा बड्ड कानै छै। बच्चा कतऽ अछि? अङ्गनामे? जल्दी जल्दी आबू ने यौ, बच्चा बहुते कानै छै। अच्छा रुकू, धड़फड़ करै से नहि हेतै। इएह बच्चा छै, बड्ड कानै छै, जल्दी चलू ने। भूख तूख तऽ नहि लागल छै एकरा? भूख नहि लागल छै यौ, हरदम पाव रोटी आ दूध खेलकै अखनियो, आ कानिते रहै छै। खाय लए सब किछो खाइ छै। पाव रोटी आ दूध खाइया? हँ यौ। तब तऽ ओकरा पेट पकड़ै छै। ओना नहि होइ छै यौ, चलू ने। कानै छै, कथी लए कानै छै? केहन गेलियै? देखियौ, अखन चुप छै। गाड़ी हे के देखू, फेर चाभी कानऽ लगलै, देखू। लगबऽ दिअ। ये चुप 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 भए जाउ, चलू ने यौ, एको दया नहि लागैया। ले चुप। हाँ, रहू, देख दिअ सब चीज। हे जल्दी आबू, जल्दी आबू एतऽ। धड़फड़ करबै तब हेतै, रहू ने। हमर बच्चा कनिते कनिते परान चलि जेतै तब अहाँ एबै। हँ, ओहिठिना सुतब, कुर्सी लाउ एकटा ओहिठाम। कुर्सियो छै राखल, आबू ने जल्दी। लाउ। ले बुआ, सुत सुत, नहि कुछो करतै गो बाबू, एगो नहि करतै गो बाबू, एगो नहि कुछो करतै। हँ। ले चुप चुप चुप, चल ले डॉक्टर, ये चुप चुप। ला। चुप। के भयो? ल यो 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 लिनुहोस् त यो बाबू। यौ देखू ने की भेल छै तब। धड़फड़ करबै तब हेतै? हमर बच्चा बड़ कानै छै। कुछो नहि हेतै बच्चा के, कुछ नहि हेतै हो। भैया, ये देखियौ हमर जल्दी करू ने यौ, नहि रहतै। कोरा के ले लेब? कोरा के, हाँ, ले लिअ। ले चुप। ले चुप चुप चुप, देख दियौ तऽ की भेल छै, नहि भेल छै, खाली चमकै छै। चमकै छै? हँ यौ, देखै छियै ने, भागल करै छै। अच्छा, नहि चमकै। ले कनि देख दियौ जल्दी, बड कानै छै हमर बच्चा। नहि कानतै, हाथ लऽ एतऽ। हैया लिअ। अहाँ अपन हाथ लाउ ने पहिला। हमरे जाँचबै एलियै? बच्चा के इलाज करबै कि हमरे जाँचै लए एलियै, से कहू तऽ? अहाँके दूध न पियै ये ई, पहला अहाँके टेस्ट करऽ पड़तै ने। से तऽ सहिए बात कहै छी। तब तऽ लाउ ने। भेल तऽ छै दियौ ने। बच्चा के बीमारी आ इलाज करबै हमर, लिअ करू। राति के चाउर के रोटी खाइ छी कि गहूम के? गहूम के रोटी खाइ छी, चाउर के नहि खाइ छी। एना के दिअ ने तऽ ओना के दै छियै। बाबू ए, ओते डॉक्टर के अथी नहि देखने रहियै। एहिमे के फसाउ। एहन डॉक्टर रहतै तऽ भए गेलै। ओते कथी लए चापै छियै तऽ? तब ने फूलत। ए, इएह से फूलै छै। कहियो डॉक्टर जाँच नहि छलियै, दोसर के नहि जाँचै छै। अरे तोरी, केना बात करै छी अहाँ? बाप रे, आइ तक सुझाइया कि नहि सुझाइया, एना एना करै छै। ए, सब दिन तऽ एतबी देखै छियै। के भाई बाबू, सुनै ना आब सब ठीक हो जाँचै जाइ। छै एना या गप करै छै एना। बौआ के अथी कए दै छी तऽ। तऽ नीकसँ जा, ओतऽ करू ने पहिने, चश्मा खोलि लिअ तब देखबै। सुइया तऽ हर हरा के नीचा खसि पड़ैया। कोना हर हरा कऽ खसल छै नीचा, से देखू तऽ। कते पढ़ल छियै? अहाँ चश्मा लगेने छै, पामर वाला छै कि ई हीरो स्टाइल छै? हूँ, अहाँके हमरे जे दबाइ छै खाय ने, पड़तै? अहाँके ब्लड प्रेशर जे छै से बहुत बढ़ि गेल यऽ। बहुत बढ़ि बुझलियै? गेल छै। हँ, रौ रौ रौ, बाबू। लिअ अहाँ साँस लियौ तऽ मारू लम्बा साँस। ये डॉक्टर साहब, अहाँ अथी इज्जत घर अथी भए गेल ये। एतऽ फुलै छै, ओतऽ साँस लेबै, एतऽ हम लेबै से कहू तऽ। कान मे एना जा रहल छै, अहाँ साँस लियौ ने लम्बा। अहाँके कान मे जाइए, हमरा कान मे तऽ नहि जाइए ने कुछो। अहाँ इलाज करै लए चाहे की भेल यौ नीलम? डॉक्टर हम छियै कि अहाँ छियै? की भेल? लगबै छै सुइया, एते एतऽ लगबै छथिन, आ आँखि ताकै छै तऽ हमरा दिस देखै छै। ई चश्मा निकाल के तब गप करू। अहाँ की भेलै, की झलपटा भेलै? देखै छी। की भेल? इलाज नीक से नहि भेल? नहि करि देलकै नीक से, बच्चा बहुते कनिते छै तखन। एकरा सुइया दिअ पड़तै। सुइया दिअ दबाइ लिख पड़तै। दै छी। एक मिनट, एक मिनट, पहिले कोई एकरा भेल छै कथी पहिले? एकरा? हाँ। एकरा पैखाना जे छै से कब्जियत रहैया। कब्जियत रहैया? हाँ, ताहि पर छरपटाइत रहैया, देह ऐंचैत रहैया। एकरा कोन बीमारी कहै छै? एकरा? हाँ। नहि, ई कोनो खास बीमारी नहि छै, ओहिके लेल घबरायके नहि छै, कोनो जरूरी नहि छै। एतनी ठीक भए जेतै। एक मिनट, एतनी टा अथी के लागी गैस्ट्रिक सुइया सब आयल लगेबै? छै। आँय? अरे यार। कहू ने, गैस्ट्रिक सहित रहै छै। कोन डॉक्टर को ई गोटी कथी छै? आहे बा पास केना जे कोन एना डॉक्टर के सुनू कहै छी। उठा लाबलक ई? सुइया लगेतै एतनी टा बच्चा के? सुइया नहि लगेतै, एतबे टा बच्चा हेतै तऽ गोटी खेतै। एकरा माइये के लगा दै छी तऽ हेतै? बच्चा के आँखि के अथी करू तऽ। लिअ, करलू। ए कनिक जे छै जे पियरगर लगैया। यौ डॉक्टर ई अहाँके बच्चा छी कि एकर बच्चा छी? हमर एकरे बच्चा बच्चा छै। छी, एकर मौसी छियै, मुँह बुझलियै? बाबियौ तऽ। हमे मुँह बाबा। एकर ताकू तऽ एना ताकू। एकर इलाज करै छी, ओकर इलाज करै छी, अहाँ कहू तऽ। दूध तऽ एकरे ने पीबै छै। ओकर दूध से एकरा कोन रिश्ता? अरे तुरती एकरा तबियत क्लियर रहतै तब ओकरो रहतै। दवाई ई नहि खेतै? ये एना सुन कहै छी, ई दवाई तऽ हमरा देलियै। हाँ, ई अहाँके भेल, ई दू टाइम खायब। इएह तेली। बुझलियै? सहिए बात कहै छै। आ भूजा भरली खाइ छियै कि खुदी रोटी खाइ छियै कि गहूमो रोटी खाइ छियै? गहूम के रोटी खाइ छी। तब तऽ ठीक रहत, यौ आ नहि तऽ नीलम। कब्जियत भए जायत। सुनू, अहाँके हम तखनी से सुने सुने हमर कान पाकि गेलै कि गहूम के रोटी खाइ छै, गहूम के रोटी। देखी, हम सब बात कर दै छी कि डॉक्टर हमरा पागल लागैए। तऽ अरे अहे बहे केना छियै, हम पास पागल लगै छियै? एना करके कोई इलाज करेबै करै छै? इलाज करेबै कि हम चलि जायब? हे करेबै, करेबै, ओना नहि करू। आइ पागल नहि करेबै, चलू। नहि नहि छै, हम दोस्त दोस्त हमर बच्चा कनिते रहतै, हम इलाज नहि करेबै। हम इलाज करा दै छी, चलू। देखू ने, मारि देत। एकेटा सुइया भोंकबै, ठीक भए जेतै क्लियर। नहि भोकवाबै के छै सुइया तुइया, हम सब जाइ छियै, चल उठू। हमर बच्चा के ठीक भए जेतै ने, सुइयो देबै तब बादमे हम पैसा देब। सुइया बाद में पैसा देबै? आइ पागल नहीं, चलू हैया चलू लिअ चलू। राखू, ई दबाइ लए लै छी कि दबाइ दू टाइम खायब। तऽ पेट्रोल के खर्चा ओहिमे ओहिना फ्रीए में चलि एलियै हम, जँ राखू या ताखू करै छियै। काल्हि दए देब। खत्म छी अहाँ तऽ, किए पकड़ने छियै? चलू ने भागि लिअ, फिर काल्हि के। क्लिनिके पर लए कऽ आयब। हेतै क्लिनिके पर लए कऽ आयब। जाउ। घर पर दबाइए ने ठीक दे। नमस्कार, ई वीडियो हमसब बनेलहुँ, नीक लागल तऽ जरूर सब्सक्राइब करब। प्लीज लाइक करब। अगर ई वीडियो अपने सबके नीक लागल हेतै तऽ लाइक, सब्सक्राइब और कमेंटो करे ला नहीं बिसरबै। धन्यवाद। धन्यवाद।